पायल साफ करवा लिया, पायल साफ करवा लिया। आ गेल अहाँके गाँव में, अहाँके शहर में मंगला पायल साफ करे वाला। कारी से कारी सामान है, कारी से कारी जेवर है, ओकरा घैस के रगड़ के साफ कर दे। पायलिया हो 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 हो, पायलिया हो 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 हो। आबे जा जा के दाय के दाय, सवेरे सकाल काम काज क लै छी, बर्तन बासन माजिए लेलिए है, बस अंगना घर बाहरे के रह गेलै है। पायल साफ करवा लिया, पायल साफ करवा लिया। के दाय के दाय, पायल साफ करे वाला आयल है। आय गे my गे my, हमर पायल बहुते गंदा भ गेल है। जाइ छी पायल वाला के रोकबै। हां पायल वाला रुका है, हां पायल वाला। हां हां रुका रुका। की बात कहलिए कि देखा ना हमर पायल पूरा गंदा भ गेल है। अच्छा साफ कनी क दना। एकदम साफ क देबै। चल अंगना चल। चलू अंगना। इहे अहाँके अंगना भेल? हां इहे हमरा अंगना अच्छा भेल। के सब रहै अंगना में? के सब? एगो खाली ससुर है। हां आरो कोई नहीं है। अच्छा। बाकी दर दिया के अगल बगल के लोग है। पायल गंदा भ गेल है, ई गर्दन में के देखै छहु? हां ई सोना के है। हां कनी खोला त एकरो साफ करेबे सोनो के? हां ई साफ करेबे। बहुते मैल बैठ गेल है हो, बहुते मैल बैठ गेल है, देखै छु बहुते सही मैल। बात सही बात, इहो में मैल। कल एकटा कठौती लाउ ना अरिया। अरिया लेबो? हां हां अरिया लाउ ना। अरिया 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 दक्षी दिया दक्षी। अरे अरिया लाउ ना अरिया, देखो तो तो सामने रखल है, कनी पानी धऽ के लाउ। अच्छा रुक रुक। ई त सोना है कर, असली सोना आय, प्योर सोना है कर। एना करै छी मौगी के बुड़बक बना दै छी, चुतिया बना दै छी, ई सोना ठकि लै छै टलहा कै छै। किया त मूर्ख चौपाट है गांव घर के महिला सब है। कहलियो कि ई पायल खोलता। अला हां हां कहलियो कि पायल खोले छियो। हां खोलो ना, खोलो ना, खोलो ना। बढ़िया से साफ कर दे है। ई पायल हमर 20,000 के है। हां अरे 20,000 के रहे चाहे 30,000 के रहे, चांदी है, टलहा है, प्योर चांदी है। प्योर चांदी है। हां गंदा भ गेल है। माल जाल कृषि करे छै, खेती पथारी में जाइ छै ना, ताहि दुआरे कारी खुटखुट भ गेल है। नीक जगह साफ कर दियो के, एकदम नीक जगह साफ कर दियो, टेंशन किया लै छी। देखियो झलका देबै हम, एकदम झलका देबै। बढ़िया से साफ कर दियो। हां ई रखो, एमे पानी में रखो, पायल पानी में रखो। कहलिए कि कते पायल लेबो? पायलिया हो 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 हो, पायलिया हो हो हो, पायल वाला पायलिया गीत गाए सरगम गाए, मुझको पास बुलाए रब्बा हो। देखियो देखियो बढ़िया से रगड़ के हम चमका। कहलिए कि कते पायल लेबो पायल साफ कराए? आय कते पायल लेबो? अरे कते पाइ जे the देबै, कहे मांगे उसी से तो दे दे, खुशी से जे खुशी से the देबै से हम रख लेबै। फिर भी दाम कहबू न हो? दाम कथी कहबै, कब जे देबै से ल दे। आइए कारी खटखट लगै है कोन। आय एते शैम्पू मारलिए, एते ब्रश मारलिए, ई उज्जर भइए नहीं रहल है। नहीं हो चांदी है ई, हमरा बुझा कि टलहा है, टलहा। ए टलहा नहीं है हो। ए देखी देखियो कारी चांदी एकरा कहे, देखियो चांदी, देखियो चांदी, चांदी नहीं तो चमकै है। ई भेल ओरिजिनल। देखियो हां हम सब ल के चलै छै चांदी ओरिजिनल। आ ई त डुप्लीकेट है के भ गेल, डुप्लीकेट। गे my गे, हो सोनरवा के हम बहुते पैसा देले छियै। है त अहाँ के सोनरवा ठकि लेलक, ई डुप्लीकेट सामान दल, ई चांदी कह के टलहा the देलक अहाँ के। गिलट के पायल है, गिलट के। अच्छा रुका त हम फोन से पूछै छियै। अरे फोन से कथी ला पूछबै त, फोन से कथी ला पूछबै? आ उ कहाँ गेल ई जे कहै छियै? हां ई वाला सोना नहीं है, ई रोल गोल है, रोल गोल। रोल गोल है? हां हाय आटा सोने टाइप के नहीं रहे है, से है खाली। इहो टलहा दियो, हाथ में दियो ना। लियो एक्शन। हां ई देखियो रोल गोल के, रोल गोल के ई ओरिजिनल सोना नहीं है, डुप्लीकेट बना के अहाँ के the then है, बुझलिए? गे my गे, अहाँ के ठकि लेलक। मतलब हमरा ठकि लेलक, एकदम ठकि लेलक की। ए हां ये बहिन देखा देखा देखा, जा जा केकर धिया पुता ई चले ले। ई हमर दियादनी लगतै, गाम घर के धिया पुता नहीं है। दियादनी? हां कितने टा दियादनी अहाँ के है ये? कहलिए छी ई मरा दे ना कैला सटे छै। जा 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 कहि त कह 2-3 बरस के है कल मौगी। कैला देह में फिरै छियै? देह में किया फिरबै? देह में कथी भेल बहिन ये? साफ करबै छियै। पायल साफ कराबै छै। सोना चांदी साफ करै छै, सोना चांदी। सोना चांदी। सुनू ना, हम जे जत्ता से लेले छलियै ना गला में के पायल, त ई कहै मर्दावा के से ई नकली है। नकली है। हां। आइ अहाँ की? पर वाला चांदी दियो। अच्छा, रुक जा। साफ करैला। हमर साफ कऽ के देखत। देखा त लाओ ला हम लाओ, तो हम ओकरा अखने 111 परबै। अखने हम एक सौ देखै गारि परबै मर्गी वाला के। हमर पाय ठोकि लेलक बजर खसुआ। बढ़िया से हम एकरा साफ कऽ दै छियै, बढ़िया से। आइयो। हमरा नहि तऽ बुझियौ कोइ नहि साफ यौ। कर। तेरी पायल बजी जहाँ मैं पागल हुई वहाँ। ए, लेकिन पायल वाला छम बड़ रोमांटिक छमा है। छम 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 छमा छम छम बजी जो तेरी पायल हुई रे मैं तो घायल मछली सी तरफू यहाँ आजा मोरे राजा तुलसी। जा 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 जा। है, उ हमर दियादनी ओ लगतै। हमरा एना नहि लग करियौ ना। हमरा लगले धिया पुता है कते आदर धिया पुता केना लगतै? कहलियै कि ई पायल दऽ दिअ ने, हम सोनरवा के वापस कर ले जेबै। आ उ सोना में के जे देलहुँ से। अरे टेंशन क्या लै छ, पहिले एकरो देख, एकरो देखे दिया, एकरो देखे दिया। जा जा ये ई त ओहो के गिलट के पायल है, हाय। ओहो के चांदी नहीं है। हमर किया गिलट रहतै? देखियो देखियो, झुन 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 बाजे है ना। हाँ। एहन आवाज गिलट के पायल में रहे है, चांदी के जे पायल होकर झुनझुना बजे नहीं है। अहो के सोना ठेक लेलक, अहो के सोना ठेक लेलक। उ सोनरवा दुनू के के देखी तऽ बाप दादा के खैबै। ई देखी पुरखा के दादा के हक देबै जाके देखी झाँसारा में। देखियो। हमरा नकली पायल दऽ देलक, नकली गर्दन में का दऽ देलक। ई देखियो देखियो हाँ। देखे देखे छियै के लेलकै छला। एते रगड़ लिए बरस तैयो कारी खुटखुट हइये से कवल तऽ कारी देखाई देबे करे, देखियौ ने कारी है। उज्जर भेलै कहाँ उज्जर पायल? नहि भेल? नहि। ओरिजिनल रहिते तऽ एक बार बरस मारितियै तऽ अच्छा लाओ, हम जाइ छी सोनर भैया, चलू तऽ पहिलिये। चलू सोनर भैया, चलू तऽ। आ हा हा सोनरवा तऽ जाके जाउ ने, सोनरवा तऽ जाके अहाँ की करबै? सोनरवा वाला काज हमहूँ करै छियै। सोनर वाला काज अहूँ करै ई छियै? गिलट के पायल अहाँ देलियै है ना, हाँ। ओहि के बदला देखियौ अहाँके चांदी के पायल हम देब दुनू चांदी आदमी के पायल? देखियौ एकरा एहिमे रह दियौ, चांदी के पायल देब। लिया ई चांदी है? ई चांदी भेल लिया। गे my गे, कते लाइट करे है ये चांदी दियादनी। लाइट करबे करे है। से तऽ ठीक। पेहन लू पायल, कनी पेहराउ तऽ अपना हाथ से। अरे रुकू ना रुकू ना, पहले हमरा निकाले दिया ना। कहता फंसा देलियै यौ। की कहै छी, ओझरी पझरी लैग जाइ है का सामान में। तऽ अहाँके के मतलब धरे के ढंग नहि है? ढंग केना नहि धरे के ढंग कहीं नहीं रहै। केना उझरा देलियै? दूर जाओ अहूँ। भऽ गेलै भऽ गेलै, छोड़ू ना, निकलि गेलै। अरे ई निकालबै तहन ना लिअ। हाँ लिया, एकटा यहाँ लिया, हाँ। एकटा यहाँ लिया। आ ई वाला जे देलियै हाँ। ई सोना नहीं है, यो बुझी टलहे है। ई टलहा है? यो टलहा है, कनी ना गे रो। My गे, एकर हम देले छै 20,000 रुपैया। ए ई त 20 रुपया के नहीं है। 20 रुपया के नहीं 20 है? रुपया के नहीं, 20,000 दैया रुपया। के दैया, देखियौ, हे। ओकरा हम गारि परबै। ऐसे नमहर अहाँ के हम मंगलसूत्र दै छी, नमहर। कोन मंगलसूत्र दै छियै? हैया देखियौ ई वाला बड़का। ई मंगलसूत्र हमरा दै छियै? हाँ ई लिया। ई सोना के है? हाँ। गे दाई के दाई, के तऽ लाइट करे है यौ। लाइट के नहीं करे, सोना हमेशा लाइट करे, चांदी हमेशा लाइट करे। ए लेकिन अहाँ बड नीक लोग छी यौ। हाँ, अच्छा ठीक बुझियौ। है तऽ हम चलै छी की? अच्छा ठीक छै, जाउ। चलै छी। पाइ नहि लेबै? की हमर 10,000 के छलै यौ, केना के ठकि लेलकै यौ? दू ठकहार सब आइ काल्हि देखियौ, सोना चांदी अहाँ सब चिन्है नहि छियै। चलू ना, अखन जाउ कहै ना। छै सोना दिया ई चांदी। दऽ देलखिन ना ओरिजिनल वाला, हाँ, हाँ, हाँ। नकली वाला लऽ के जाइ छथिन। हे फेर आयब। देखिए साला प्योर चांदी हाथ लागल आ प्योर सोना हाथ लागल है, आ चांदी लऽ के सोना लऽ के टलहा धरा देलियै। इहे चलते कहै कि गाँव घर के मौगी सब साफ मूर्ख चपाट अंगूठा छाप रहै। जाइ छी। हे, हम जेबै सोनरवा हियाँ आ सोनरवा के 111 परबै। दुनू आदमी तऽ एके जगह लेने छलियै ना? हाँ। हे लेकिन जे भी कहियो, हाँ। ई सोनरवा बड़ चिक्कन छलै ये, पायलो साफ कऽ देलकै आ पैसो नहि देलकै आ चांदी के पायल देलकै आ सोना के मंगलसूत्र। हमरा मंगलसूत्र ला बड़ मोन लागल छलै, लेकिन मंगलसूत्र दऽ देलकै बेचारा। गेल छलियै भिनसरे बलोक, कृषि विभाग के जे अथी लागल है का मेला, ओहिमे जे बिच्ची रंग बिरंग के दऽ रहलै हन, तऽ हमहूँ जे सुजान के बिच्ची लऽ लेली। महींस जे 4 4 गो रखने छियै तऽ ओकरा घास काटि काटि के खुएबै, घास काटि काटि कऽ, ताहि दुआरे सुजान के बिच्ची देलियै हँ। ए कनिया, सारा पानी उझेल देलियै ने ये बहिन। हाँ, रह दे, रह दे। बाबूजी कथी अंगना में उझेल देलियै? कथी उझेल देलियै अंगना में? कथी लेलखिन हँ? अरे कनिया, सुजान के बिच्ची है का। ओ कृषि मेला लागल छलै के बलोक में। अच्छा। ओतय से लेलियै हन। ओ साफ करबलियै हँ। हाँ, कथी? साफ करबलियै हँ। कथी साफ करबलियै हँ? ओ चांदी के पायल। आ उ सोना के जे गर्दन में नहीं पेरे छलै चकती जे बना देलखिन 20,000 में। हां उससे वाला नकली छलै ह। आ उ साफ करे वाला मर्दावा आइले ना त ई वाला असली द के गेल सोना के प्योर सोना के। आ उ सदनवा के जाके कहथिन का 40,000 रुपया फ्री में ले के बगो पोता टुनकी वाला सरदुआ उठाता ई पायल दर के चांदी है प्योर चांदी है। हे भगवान हे भगवान ए के कहलक ई सब बात केना से आप बदलबै है केना ये चुनमुनिया बहिन ये कनी कहियो बदल गेल के नै काका आयल छले हां घरे घरे उ सोना चांदी द के गेलै हा पायल साफ करे वाला। हां उ ल के चल गेलै उ गिलट छलै हा। ये पायल साफ करे वाला तब ने सी नंबर के जे ठकरबा होय है का आय उ जे सोना चांदी ल ले साफ करे ला आ तलहा धरा दे आ अनिजला का भाग जाए है का। ई सोना के हार उ नकली छलै। हमरे चिन्हाबै छी हां आ बूढ़ पुरा के यहाँ चिन्हाबै छी आई कहां छी ये बुद्धि एते पर अहाँ की कर रहलियै हन? घर खुला छोड़ के एते बच्चे ले रहल एते पर कथी है? देखियो देखियो अरे की कहै छै ई सब त घर के लुटा देतै घर के बुरा देतै ई सब। अरे की अरे उ चांदी सोना नहीं अबे साफ करे वाला मर्दाबा हां सखरबा हां तेकरा जे लबका ओनी जल दल के उठा का आ तलहा के दल के बदला में दई ब्रे दे कहल के उ अहाँ के तलहा छै नहीं ओनी जल है। बुद्धि देखै देखै त देखो तलहा है कन तलहा है कि नहीं? हां आ पायल देख आर्टिफिशियल है। आ क्या चिकन चौड़ा पायल छले आ देखियो 9 गो पायल लटका गिलट गिलट है कन। बाप रे हमरो पायल ल लेलकै ई पायल देलकै। बाप रे बाप कल जाते हानि लौलत एकरा एकरा हम पायल बना देलिए शौक से कि पेड़ के ढुमु ढुमु चलते शादी ब्याह में से गिलट के ल लेलकै हरा ओरिजिनल the देलकै। तेने तोर बाप है तेने हमर पुतौ है का तेने हमर पुतौ है। लुटि गेलु बर्बाद भ गेली के एकरा सब बुद्धि घुटना में तोरा भी नहीं एकरा सब की बुझाइ है की बुझाइ है ई पायल धरना देन छल के हमरा अति चांदी के पायल अलवा दिया पायल अलवा दिया आ देख पायल द देलक ओइ ठगरवा मर्दावा के। दीदी करके बाबूजी ई कोदा कुआं में डूब मर त मर भी गए डूब जेतै त ए मार मार त हम ठीक क देबो। ले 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 खींच के उठा अब की करथिन उ पायल वाला हमर पायल लगे तैयार करथिन की अरे घर के बांध के त मार छी त अब करथिन की से के फेर फोन करियो आ कहबै हमरा ढोलना जे सैया जी बनवा दिया। एक बार दिमाग ना ससुर के यहाँ देख लग रोटनिया मारे सोना के मंगलसूत्र लागल बदर के सुहाटन की वाला रे मरकी वाला। यहाँ से लोग सब कहै छी जे मोगी के दिमाग नहीं रहै छै आइ कोन दिमाग से यहाँ के दलिए के पायल साफ करे ले आइ और ये सामान उठा के लऽ गेलै ने डुप्लीकेट दऽ देलकै यहाँ के। अब ओनाहिते करैत रहू खींचैत रहू कहाँ खींचैत रहू हम तऽ कुछ कहियो नहि सकै छी कियाकि सरवा हमर बेटे माथा पर चढ़ेने है का कमा कमा के परदेश से भेजै है आ एतै मौगी छाड़ बर कऽ रहलै हन लुटा रहलै हन। मर जेबै मर जेबै बस लगा के। हाँ हाँ जा मर जा। बाप रे बाप दर्शक बनू देखलियै अपने साफ ई बेर बेर जे गाँव घर में कांड होइ है एहि तरह के आइ उ ठकरबा मर्दबा सब अबै है गाँव घर में साफ करै ला आ ओरिजिनल चानी सोना लऽ कऽ आइ उ दफनिया लै है आ ओकर डुप्लीकेट जे दऽ देलक उएहमे ठकि लेलक आइ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर पुतोहु केलक ओहन गलती अपने सब नहि करब जे कोनो काज अपना मन से करब का आइ। घर में साउस है ससुर है पति है सबसे विचार करियौ जे केकरा की दिए के चाही केकरा से की लिए के चाही अपना मन से काज नहीं करब। जेनाहिते हमर पुतोहु धोखा खेलकै हन तेनाहिते हमसब धोखा खायब आ एहि तरह से लुटा जायब।